दैया। कहै छै आइए लालमुनिया, अहाँके जे बेटाके 6 साल बियाहके भऽ गेल हन, अखन तक बाल बच्चा नहि भेल हन, ओहि बझनिया के किया रखने छियै घरमे? हँ, सब हमरा ताना दै छै ने गे दोछियाके बेटी। माय, हमरा गारि गारि नहि पड़ू, एहिमे हमर गलती छै। हमरा बच्चा नहि होइ छै तऽ हम तऽ सब दवाई बीरो करेलियै, आब हम कथी करियै कहू नाही? जे कथी करबी, आब हमरा पूरा उम्मीद छै जे तोरो बाल बच्चा नहि हेतौ। तू भाग हमरा घर से बझनिया। हम कतऽ जेबै? हँ, हम ई घर छोड़ के कतौ नहि जाब। एहिमे हमर गलती नहि छै, कनिको नहि गलती छै। अहाँके बेटा के हम कहै छी देखबै लए तऽ अहाँके बेटा नहि देखबै छै। हमरे गलती छै कि बच्चा नहि होइ छै तऽ? गे धोछिया के बेटी बझनिया, हमर बेटा तऽ देखलकै सुनलकै, ओते पैसा खर्चा भेलै, लेकिन किछु नहि तोरा सब होय वाला छै। तोरा सब हमरा बांस जे छै से हमरा बेटा के आगे नहि बढ़े वाला छै, समझली गे कान मुही? तू कतौ चलि जो हमरा घर से, कतौ चूड़ी पान में डूबि के मरि जो, लेकिन भाग हमरा नजर के सामने से। नहीं, हम ई घर छोड़ के कतौ नहीं जाब। हम कतौ जेबै कहू नहीं? तू हमरा घर से नहीं जेबही? नहीं। हाँ गे बझनिया, तू चलि जेबे तऽ हमरा अब जिंदगी सगुन के बीतत, हमरा बेटो के जे छै से आगे जिंदगी उज्जवल है। माय, कनी दिन आरो देख लो ना, 6 साल तक देखे लेली, आरो कनी दिन देख लो, नहीं हेतै तब कुछ सोचल जेतै। अभी हमरा घर से नहीं निकालू। गई एक दिन कहै छौ जे हमरा घर में तोरा रहे के 1 मिनट नहीं दाई छौ। नहिरा जे छै से हम भेजलहुँ धोछिया के बेटी के, तैयो छोले का चलि आबैया। कहै छौ जाय ला, भाग हमरा घर से। सुने नहीं किया छी तू? आँय, किया नहीं सुनै छी? कुछो नहीं सुनब, हम ई घर छोड़ के कतौ नहीं जाब। आहा, एहि घर में तोरा रहबी? आँय, आ सब दिना जे छै जिंदगी भर हमर बेटा जे छै तोरा लऽ लऽ के आरती उतारतौ? आँय गे बझनिया के धोछिया के बेटी, कहै छौ भागै हमरा घर से। हम कतौ जेबै अहीं कहू ना? ऐसे निक तऽ हमरा मारि दू, होते बात सुनै जे छै। हम किया मारबौ? तू कतौ जाके मर जो, जो तू कतौ चलि जो, लेकिन हमरा माय बेटा के नजर के सामने से चलि जो हमरा घर नहीं, से। हम कतौ नहीं जाब। सब लोग जे छै से हमरा दूसैया हंसैया सबटा। कथी भेलै? कथी के हल्ला हो रहल? कथी के हल्ला भेलै बौआ? ई बझनिया के जे कहै छै हमरा घर से चलि जाय ला, ई केना जे छै से की करबही? सब दिना 6 साल बियाह के भेलै, तोरा से पाछू पाछू के बियाह भेलै, सबके बाल बच्चा छै, देखी 2 गो 4 गो के बाल बच्चा भेलै। की कहै छै माय, एकरा चलते तऽ हमरा रास्ता पेड़ा चले तऽ हमरा शरम लागैत रहै। जेने जाइ छी तेने हमरा ताना मारैत रहै। तोरा तऽ ताना मारबे करै छौ हमरा। हम तऽ कहलियै काल मुही हमरा घर से चलि जाता, कतौ हम ठाट बाट से तोरा हम बियाह करबै, आ उ अइतै कनिया तऽ ओकरा से हमरा वंश आगे बढ़तै, आ एकरा से जे छै से पुतहु से जे छै से पोता नहि होय वाला छै हम तऽ जिंदगी में। कहै छियौ माय, एतबे कहै छियौ, हमरा कतौ जे बियाह हो कभी आ ई घर में रहतौ तऽ हम केना रहतै उ कनिया? रे, एकरा घर में रह देबै तब नहीं। एकरा घर में एकरा सबके पहिले भगा। रह देबै। है, नहि। तू निकल हमरा अंगना से, निकल। हम नहीं जाब, हम कतौ नहीं जाब। किया ने जबही है? तोरा में दबाई दिलो कहैत कहैत हम साकिन भऽ गेलहुँ। हाँ। है, कमा के कतौ से आबै छी, 2 गो रुपया हम जोगबै लए राखै छी, आ से तोरा दबाई दिलो में हम खर्चा कऽ दै छियौ। आय काहे पहिले मऊ के घर से निकलते? अहीं कहू, हम कतऽ जेबै? जतऽ जेबा ततऽ जो, मरि जाइ है कतौ पोखरि में कूद के, या तो फांसी लगा के कोनो गाछ में मरि जो। हाँ। हमरा नंग नहीं रह। तोरा देखै छी तऽ हमरा बनलो जतरा हमरा खराब भऽ जाइ है। ने खाना नीक लगैया, ने सुतल अछि तऽ हमरा भरि आँखि नींद होइया। हमरा बच्चा नहि होइ छै तऽ एहिमे हमर गलती छै? अहीं कहू। तोहर गलती नहीं होता, हमर हेतै, हमर आय आय केहन से हम विवाह कऽ लेलहुँ से नहि जाय, जिंदगी भर के आब ई हमरा अथी कऽ देलक। गे जोन रे, कथी खड़ा भेल छी गे कल मुही बझिनिया? आइन गराइन हेतौ तऽ जो कतौ गिर के मरि जो गा, जो हमरा अंगना में नहीं रह। ए सतबरना बाढ़न से तोरा हम झाँटि देबौ, जल्दी भाग। हम अहाँके टांग पकड़ै छी, हमरा कतौ नहि भेजू। हट। हम इहे घर में रहबै। हमरा घर में रहता है तो भाग हमरा घर से, सीधा चल जाइत रह जो। जो जतऽ जेबा ततऽ जो। जो। वापस नहीं है, ओनिये मर खप के है, लेकिन हमरा घर नहीं है। बौआ। की कहै छै? ठीक कहली, जेना हम तोरा सिखेलियौ तू हमर बात पर अटल रहे। आब तोरा मामा के हम फोन करै छियै आ नीक जे छै से रिश्ता खोजि कऽ तोरा बियाह करबै, आ ओहिसँ वंश आगे बढ़तै। चलू ने दीदी, बहुते लेट भऽ गेलै। हँ यै दीदी, देखियौ ने ढोरबा के आइ तऽ शिव चर्चो छै, एते लेट भऽ गेलै। हँ, बच्चा सबके कनि स्कूल से एलै, ओकरा सबके खिया पिया। नहि, काका कहलकै। कहलकै कि से ओकर घर में कोई नहीं है ना महिला से की कहै छै आबि कऽ कनी मदद चलू कर ने देतऽ गिरबो करबै नीचा पूजा में कनी ओरिया दैत हँ, से कहै छलै हँ ठीक है कहै छियै की भेल जा जा कनिया कथी लए कानै छह की भेल काहे कानै छियै आँय हमर साउस हमर घरवाला हमरा घर से निकालि देलकै कैले निकाल 6 साल भऽ गेलै हमरा बियाह के लेकिन एकोटा बच्चा नहि भेलै एहि दुआरे से हमर साउस घरवाला निकालि देलकै बाजिन कहि कऽ एहिमे एकर कथी गलती छै हमरा से कहू तऽ चलू बहिन भगवान सबके सुनै छै शिव चर्चा में अहाँ चलू मन शांत कऽ कऽ भगवान के हाँ, कहबै हे चलू। महादेव हमर पुकार हँ सुनू। ये दीदी अहाँ और ठीक हमर कहलियै बाझिन वाला हमर शिव गुरु ने सबके सुनै छै हम बुझलियै नहि जायब भगवान के पूजा में कतौ हे एना लोक नहि भगवान बोलै छै हमरा आइ कनिया तक कुछो नहि पूरा करने छै खाली पूरा दुखे करथिन, देने अहाँ छै चलियौ तऽ सही। ना सच्चे भक्ति के परीक्षा लै छथिन हँ बुझलियै हँ अहाँ सच्चे दिल से मांगबै ने तऽ पूरा होत अहाँके जरूर इच्छा हम सब दिन मांगली कि हमरा एकोटा बच्चा धिया पुता भऽ जाओ लेकिन नहीं आइ तक कुछो नहीं करलक हमरा लागी हमरा विश्वास नहीं छै भगवान पर ठीक छै एना अहाँ नहि बजै छै कनिया एना नहि बाजू चलू अहाँके सब नहीं हम जायब देखियौ हम सब जाइ छियै ने अहूँ चलू संगे हमरो सबके लेट से भेलै तऽ एते सास दियादनी सब कहै छलै बुझलियै लेकिन आइ हुनका कृपा से देखियौ चार चार बच्चा हमरा देल ये ये ने सुनू ने कनिया हमरा 3 साल तक बच्चा नहीं भेलै हमर सास दियादनी और की कहे बझिनिया बझिनिया तोरा कहियो नहीं होतो धिया पुता लेकिन भगवान सुनलकै शिव गुरु सुनलकै तऽ हमर कोइक में बेटा भेलै एगो जरूर अहाँके भगवान लेकिन हमरा नहीं हेतै हमरा पता छै होतै होतै चलू ने चलू अहाँ नहि कानू चलू ने चलू नहि कानू की चलू नहीं जायब हम चलू ने हमरो के गप तऽ मानू कम से कम एतऽ अहाँ नहि अकेले कतऽ बैसबै आदमी कहतै कि हम मरे ला आयल छी हम नहि, मरबै। एना नहि लोक एना बजै नहि छै करू, कनिया एना मुँह नहि नहीं हमर सास ससुर भेलै नहीं हमर घर वाला भेलै हमरा नहीं एकटा बात कहू अखनी जे अहाँ हारि जेबै तऽ अहाँके सास ससुर हँसत से देखी हारि के मरि गेलै नहि भेलै बझनिया के बच्चा ओ तऽ काल्हि ओकर शादी कऽ ले दूसरा औरत ले अयतै हँ। से बात छै ने हम हारि गेल छी चलू ने हम हारि गेल छी हम अहाँ सबके अहाँ हिम्मत दै छी ने हम सब छी अहाँके साथ में चलू ना जरूर भगवान अहाँके सुनत पुकार चलू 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 अहाँ नहि कानू बिल्कुल अथी नहि करू एकदम चिंता नहि सच्चे करू उनके पर अहाँ एकदम चलू हम सब गोटा चलै छी चलू विश्वास महादेव पर हम विश्वास हम सब शिव गुरु के कहबै अहाँ दुआ करब अहाँके जे गोद भरि दे गोद भरि देथिन हँ चलू ठीक है राखू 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 बड़ लेट कऽ देलियै प्रणाम गुरु भाई प्रणाम प्रणाम जा प्रणाम आओ बैठू गुरु बहिन सब कहाँ ई आप से अहाँ सब जे लेट लगा देलखिन बैठू। आँय? लेट भऽ गेलै हमरा सबके आबै मे बैठू हम गुरु जे बहिन सब एक भोरे जे यहाँ सबके सूचना देलहुँ जे अब एथिन तब एथिन आ एखनी एते लेट कऽ एलियै हँ देखू गुरु भाई आइ से नया गुरु बहिन जुटलै देखियौ इहे इनको आइ नाम नया गुरु बहिन हाँ नाम आहि रे बा आ ये ई तऽ ललमुनिया के पुतहु है हाँ गुरु भाई जा तऽ एकरा यहाँ किया गुरु बहिन बना लेलियै एह, ई तऽ बझनिया है रे बाप रे बाप एना छलै ने गुरु भाई तकलीफ में छलै हमरा देखल नहि गेलै ओ चीज देखू अरे ई हमरा यहाँ के ई बात चलतै लेकिन हिनका चले वाला नहीं है कैला? बाझिन आदमी के कहूँ परछाया नहीं पड़े के चाही बुझलौ कि केना नहीं बात करै छै अहाँ आँय? गुरु भाई भए कऽ? एतऽ शुभ काम में जाइए शुभ बात भऽ जेतै हिनका किया यहाँ गुरु बहिन बना लेलियै नहि हमरा एकटा बात कहू गुरु भाई भगवान तऽ एके गो होइ छै ने आँय शिव जी तऽ एके एकेटा छथिन ने तऽ सबके इच्छा पूरा करै छथिन रे ई शिवजी। अपना सबके घर दुआर भरल पूरल है ताहि दुआरे हमरा खातिर भगवान छथिन लेकिन हिनका खातिर भगवान नहीं है हुनको बुझलियै? खातिर छथिन एकर कपार जरल है भाग जरल है केना बात ई सब एहि सब में नहीं आवे के चाही नहीं एकटा बात कहो गुरु भाई ओकरा जिए के अधिकार नहीं छै बाझिन के जिए के अधिकार नहीं छै से कहू तऽ हमरा नहीं बुझे छियै शास्त्र में कहल जा रहल है हन कि बाझिन के परछाया से लोग दूर रहे है नहीं तो ओकरे प्रकोप ओकरो धले है ने क्या दुआरे नहीं धरे है बात नहीं छै जल्दी से एकरा एतऽ से हटाओ नहीं तो ओकर सास देखतै तऽ हमरा 50 टा गाड़ी पढ़त अहाँ ओना के कहबै ने गुरु भाई तऽ हमहूँ सब जाइ छी हमहूँ सब शिव चर्चा नहि करब ठीक छै के तऽ एकटा औरत के दर्द ने औरते बुझै इएह छै सोच के गुरु भाई कारण देखियौ समाज में आदमी एते बेचारी लाचार है होइ छै। अगर भगवान के अथी पूजा में एलखिन हन तो कुछ मानता होते तब न एलखिन हन है ना नहीं भगाइयो बेचारे तो वैसे ही लाचार है कर हाँ, सब पर कृपा अच्छा ठीक है ठीक है गुरु लेकिन भाई। हुनका नहीं कहबै गीत गबै ला होते गुरु अपने भाई सब भजन गेबै खाली मुड़ी झाँपि के रहतै पैसा गुरु भाई हम एकरा इतने कहबै जे सब गुरु दुआ कर दियौ जे ओकर गोद भरि गोद हाँ, अपना सब अहाँ कहि दियौ उ नहि कहतै अपना मुँह से तऽ भगवान के दिक्कत भऽ जेतै नहि तऽ सब ठीक है। हम सब सब मिलकर दुआ करबे जो बेचारी के गोद भेज जाए। हाँ चलो ठीक है, बहुत दयालु रहने दो। छथिन आ जरूर पुकार सुनथिन महादेव। हाँ किया ने भगवान घर में देर है अंधेर न है। तब चलो शुरुआत की करो। ठीक है, शुरुआत करो। सासु मोर मारई घर सँ निकाल देलकै हे, घर सँ निकाल देलकै हे, सिसिया हे सासुर जी के लागल छै खाटरिया, खाटरिया लागल ससुर जेल जैतै हे, सिसिया हे सासुर जी के लागल छै खाटरिया, खाटरिया लागल ससुर जेल जैतै। बाबा के दरबार में हम एलखिन खोजै हन। छलै कतौ, हम तऽ कहियै जे मरि गेल हेतै। आ ई मौगिया बझिनिया हमर पुतहु आबि कऽ बैठल छै आब शिव चर्चा में। हाँ गे मौगी, गे धोछिया के बेटी, अरे भोला बाबा तोरा तोरी घर के। भरि देतौ। हाँ। आ भरि घर जे छै ने बेटा देतौ खेलै लए भोला बाबा। दे देतौ की? हे आ चुप जाओ अहाँ सब। तोरा तऽ हम कहने छले जो कतौ डूब के मर जइया या तो फांसी अहाँ लगा के पागल मर भऽ गेली हन। हाय शिव चर्चा में आयल छै, एहन बात बाजै छी। हे केहन बात बाजू? भगवान पर भरोसा एहिमे ई बेचारी के की भगवान पर की भरोसा लगतै? भगवान जे छै से भरि गोद के मटका बेटा देतै एकरा खेलबै लए। देबे करतै, देबे करतै। ना सुनू ना, मान ओकर पुतहु कहिया देतै यौ? अहाँ के बाप है, बुझलियै कि ताहि दुआरे नहि यो दैया। कथी बाप, कथी बाप यौ? आय बोल घर के बेटी के एकरा दुख दै 6 छै। साल भऽ गेलै बियाह के आ से अखन तक एको गो बच्चा नहि। बौआ शिव आँय। चर्चा में ले अहाँ सबके मन में पूरी कपटी है, ताहि दुआरे नहि होइ है। मन से भगवान को मन से मानिए भगवान के। ये कथी सच्चा मन से मन से जे भगवान के मांगबै? आ 6 साल बियाह के भऽ गेलै हमरा बेटा के, पाछू के बियाह भेलनि से सबके जे छै वंश आगे बढ़लनि। आई कथी वंश हमरा होय वाला छै किछो? ना सुनू, हम एकटा बात कहब, अहाँ सब एतऽ जाउ, हम सब शिव चर्चा करै छी, जाउ अपन। जाओ, यहाँ पे हंगामा न करियो। जाइ छियै। बैसू दीदी, बैसू कनिया, बैसू। छी राखू बैठू, बैसू कनिया। हाँ हाँ रखबै बझिनिया के। सुनू, अहाँ सब बझनिया के लऽ कऽ शिव चर्चा करै छियै लेकिन सफल नहि हुआ देत। अरे सफल हो चाहे नहीं हो, ऊपर वाला जानते। जाओ वहाँ से, मन में पाप है ना, बुरी कप के दोष दहन कर पुतौ के। की कहलियै अहाँ पुतहु के दोष सबके? दहन। आँय, ओकर सास सी नंबर के जे अथी है बदमाश। देखले कि ना भगेलियै? देखियो गुरु भाई, जकरा मन में पाप रहे ना ओकरा वंश कभी नहीं बढ़े है। ओकरा मन में गुड़ी कपटी है बेचारी के। अरे पूरा घर के हमरा बेटी है। कहीं हमरा ने गाड़ी ऊपर है लगा। आँय किया गाड़ी पर पहिले गयो? पढ़तै से। अहाँ के बुराई के लिए हन। नहीं पढ़त, किया पढ़तै? नहि बुझै छियै, ओकर सास सी ठीक है नंबर के ठीक है, हरामी एकटा है। किछु हमको आगाबो। नाई ऐ बाहो शिव गुरु, नाई ऐ बाहो, नाई ऐ बाहो शिव गुरु, नाई ऐ बाहो, तोहर ऊँचे रे मंदिलबा शिव गुरु, नाई ऐ बाहो, तोहर ऊँचे रे मंदिलबा शिव गुरु, नाई ऊंचे मंदिरवा शिव गुरु नाय आइबा हो। आबे परतौगे शिशिया आबे परतौगे। तोरा सासुर ला देवरबा मांगे आबे परतौगे। तोहरा सासुर ला देवरवा मांगे आबे परतौगे। तोहर ऊँची रे मांडिलवा शिव गुरु चोट लागई हे। तोहरा गोदी ना बालकवा मांगे आबे परतौगे। तोरा गोदी ना बालकवा मांगे आबे परतौगे। भगवान जरूर पुकार सुन। जय हो भोले बाबा। जय हो महादेव। हे मैया भवानी की जय। जय। हरिंदर भैया की जय। जय। लीलम दीदी की जय। तो हरिंदर भैया 3 सूत के पालन देन छथे से शिष्या बहन सब मालूम है ना। हाँ, और ऐसे आहो के नाम घोषित हो गए तो आहो 3 सूत के पालन करबै जरूर महादेव सुन। हाँ, हाँ, पहला हाँ। में छै दया मांगे की, हे शिव गुरु हम अहाँ के शिष्या छी, हमरा पर दया करू, हमर पुकार सुनू, हमर विनती सुनू। ई कहे के छै आ मन से कहबै, दया मन से मांगबै तऽ जरूर पूरा करू। दूसरा में छै चर्चा, यदि कतौ जेबै साउसे अहाँके रुष्ट छथिन, जखन वो अच्छा मूड में रहथिन तखन कहबै सासू माँ हम तऽ शिव गुरु के अपना गुरु बना लेलियनि, अहूँ बना लिअ ने, देखियौ ने कते दयालु छै। दुनू में मेल भऽ जायत, बहुत बढ़िया चर्चा छै। और तीसरा में छै नमः शिवाय के जाप, जे 108 बेर अहाँ तऽ पढ़ल लिखल छी और सासू माँ के भी समझा देबै नमः शिवाय नमः शिवाय मन ही मन जरूर अहाँके इच्छा पूरा करब। एने सुनू ना, एते दिन तऽ अपना सब खातिर यदि शिव गुरु से अथी कर लिए दुआ मांग लिए, आइ एकटा बाजिन खातिर दुआ मांग दे शिव गुरु से। एकदम कहै छी हाँ, हे हाँ। महादेव महादेव अहाँके हम सब सच्चे दिल से स्वीकार करै छी। एक बाजिन को एक बाजिन को कथी भेल कनिया? एक चक्कर कथी लए तोरा चलि एलऽ? नहीं पता दीदी। नहीं पता है। मनो तनो किया छ? मनो किया छै, खट्टा और खाए के मन लगे छै। ए खट्टा खाए के मन करे छ? हाँ। ए भगवान हे शिव गुरु, हम बुझ गेलियै आब, आब हम बुझ गेलियै। सुनलियै गुरु बहिन? तायो की होते बड़का चमत्कार भ गेलै। ओकरा कनिया के खट्टा खाए के मन करे छै, मनो किया छै? ओहो लागे छै तब तो बौआ होय वाला छै हुनका। हाँ बौआ होय वाला छै। आय हम तो कहलिए बाझिन है, लेकिन ई चमत्कार कोना भ गेलै? अरे बौआ सुनली गई की कहै जा जाए का? अरे जे बात तू सुनली से तऽ हमहूँ सुनै छी, लेकिन ई केना भऽ गेलै? 6 साल से तऽ भेबे नहि केलै बजनिया के। शिव गुरु के महिमा रहै छनि तऽ किछो भऽ सकैए। तें ने खाली। देखलियै कते बड़का कनिया? आउ कनिया आउ। आउ कनिया आउ। शिव गुरु के जय हो, जय हो, शिव गुरु शिव के गुरु जय हो, जय महादेव। फेर आबि गेलियै काय काय करे ले अहाँ सब। लौकी घर चलू ना, चल। हाय छोड़ू। देखू ना घर ले कतऽ जेतै घर आँय? एते दिन से कतऽ छल? आँखि पे पट्टी अथी टाँसल छल। जहिया जे ओ की कहै छै बाझिन छलै, ओकरा कोइ नहि छलै देखै वला, तहिया घर से भगबै छलियै। बेचारी के भगा के जंगल बात में छोड़ देने ई की बाजि रहल छी? हमर पुतोह तऽ साक्षात लक्ष्मी आइ लक्ष्मी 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 सबटा धक्का मार के भगा देलियै अहाँ। अखनी जे हम सब जे अथी शिव गुरु से अथी करलियै, मन्नत मांगलियै, ओकर गोद भरलै, उ तऽ अहूँ कर सकै छलियै ना? आँय? ई तऽ भगवान के कृपा छै, शिव गुरु के कृपा छै। चमत्कार छै। जय हो शिव गुरु, जय हो शिव गुरु, जय हो शिव गुरु, जय हो शिव। चलू ना, तऽ की माथा कहै टेकै चलू छै अखनी। चल चलू घर। चलू कनिया चलू। तखन जे हमरा घर से अहाँ दुनू के मारि पीट के निकालिए, हर दिन अहाँ और हमरा बाजिन बाजिन कहै छलियै, तखन बड़ नीक लगै छल ना। अभी जे हमरा पेट में बच्चा भऽ गेलै तऽ अहाँ हमरा नहि लऽ आयल छी, चलू घर। हे हमरा गलती भऽ गेल, हे अहाँ ये के बात कहू तऽ अखनी जे हम सब नहि आबि शिवे गुरु के कृपा छलै कि हमरा आर ओहि रास्ता से एली ना, नहि तऽ अखनी तू मरि गेल रहितियै। सही बात कुछो कहै करि लेने रहितियै। कनिया हम नहि कहै छलहुँ, दिन राति ओ तऽ अहाँके समय कहबाबै छला, लेकिन आब सुनू नहि दीदी, कहब। आइयो हम मम्मी के कहलियै कि मम्मी नहीं हमरा घर से नहीं निकालू, कुछ दिन आरो देखू कोन ठीक हम माय बन जेबै, लेकिन नहीं, आइ हमरा मारि गलती बाझिन तलती छलै भऽ बना गेलै। बच्चा नहि होइ छलै तऽ अहाँ की कहै छै कहियो लऽ गेलियै ओकरा कोनो डॉक्टर एलियै या कोनो मठ मंदिर कतौ लऽ गेलियै केतो नहि लऽ गेलो तऽ ई सब कहाँ लऽ गेलै नहि कथी कर्तव्य होइ छै साउस के की कहै छै ताना मारनाइ घर से बाहर निकलनाइ नहि कनिया ई तऽ हम बहुत बड़ा गलती केलियै एना नहि हे गुरु करबाक बहिन चाही सब अहाँ सबके हाथ जोड़ै छी हमरा से गलती भऽ गेलै अहूँ तऽ तेहने छी गलती तऽ हमरो से भऽ गेलै के बेचारी के जे अनाम सना बहुते सारा बात कहि देलियै लेकिन हमरा एहि बात के पता नहीं रहे ताहि दुआरे अनाम शनाप हम कहि देलियै लेकिन आइ हमरा पूरा बात के पता लागि गेल कि जेकरा माथा पर शिव गुरु के हाथ रहतै तो ओकरा कुछ नहीं होय वाला छै ओकरा सब मनोकामना जे है उ पूरा करता शिव गुरु प्रेम से बाजू शिव गुरु महाराज की मैया भवानी की हरिंदर भैया की नीलम दीदी की जय हो शिव गुरु तू बेचारी बाझिन के गोद भरि देलक तोहर जे सत सत प्रणाम करै छी अहाँके सत सत प्रणाम करै छी देख लेलिए अपने सब ई कहानी में अपने सबके हम इएह देखेलहुँ हन कि एतेक जल्दी हिम्मत नहि हारबाक चाही जे भी भक्त के शिव गुरु के प्रति विश्वास छन भावना छै तऽ ओकर मन के मुराद जरूर पूरा होइ छै और एतेक जल्दी दुनिया के ताना सुनि कऽ अगर मन के हिम्मत अगर हारि जेबै तऽ अहाँके कखनो मुराद पूरा नहि हैत आइ देख लियौ एगो बाझिन के घर परिवार समाज सब ठोकर मारि कऽ अलग कऽ देलकै एतऽ तक कि शिव गुरु पर में हिनका विश्वास जगलन और शिव चर्चा में एलथि और एतुको आदमी हिनका ठुकरा देलकन हिम्मत लास्ट तक नहि हारलखिन और विश्वास बना कऽ रखलखिन ताहि दुआरे अपने सबके हम कहै छी कि अपनो सब श्रद्धा भक्ति भाव और भगवान पर से कखनो विश्वास नहि हटाउ विश्वास बना कऽ रखबै देर छै अंधेर नहि छै कहावत में छै देर छै अंधेर नहि छै अगर भगवान के प्रति अहाँके विश्वास अइ श्रद्धा अइ भक्ति भाव अइ तऽ हमेशा अहाँके शिव के हाथ हमेशा अहाँके सिर पर रहत हमेशा अहाँके मुराद पूरा हैत ताहि दुआरे अपने सबके अगर जब भी घर में समय मिले तऽ एक बेर शिव चर्चा जरूर कराउ शिव में बहुत शक्ति छन और शिव के शक्ति से बढ़ि कऽ किछु नहि छै दुनिया में इएह के साथ प्रेम से बाजू शिव गुरु महाराज की जय